जय मिथिला। हम सरोज अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। नगर निकायमे जेना मधुबनी नगर निगममे उत्क्रमित भेला आ मेयर पदके लेल कतेको उम्मीदवार ठाढ़ छथि आ अपन दावेदारी ठोकि रहल छथि आ अपना तरहे चुनाव प्रचार प्रसार कऽ रहल छथि। तऽ अखन मेयर पदके एगो दावेदार छथि फुलूर झा आओर फूल झा, जे अखन हमरा साथ छथि। हम हुनकासँ बात करब जे ई मेयर पदके कोन विजन लऽ कऽ चुनाव केलथि हेँ। आ हालाँकि सामाजिक कार्य जे छै से हमेशा करैत रहलथि हेँ, समाजके सपोर्टमे कतेक समस्याके मुद्दा जे छै से उठेलथि हेँ आ की सोचि कऽ ई मेयर पदके चुनाव केलथि हेँ, हिनकासँ हम बात करै छी। सबसँ पहिले तऽ मिथिला तक न्यूजमे स्वागत है। अवसर पर प्रणाम करै छी। हम फूल झा उर्फ फूलनाथ झा। पहिले तऽ हम नगरवासीके दुर्गा पूजाके शुभ अवसर पर प्रणाम करै छी। अच्छा, अपने ई मेयर पदके जे चुनाव के लिए आ मेयर पद के दावेदारी ठोकि रहल छै, की विजन लऽ कऽ अहाँ ई दावेदारी ठोकि देखियौ रहल छी? विजन अइ जे हम पॉलिटिक्समे बहुत दिनसँ छी, 15-16 सालसँ। मधुबनी आ आदर्श नगर आ मंगरौनीमे कोनो काज नहि होइ छै। मधुबनीमे अहाँके कोन काज होइ छै? नगर निगममे जहिए भेलै शुरुआत, सबसँ पहिले दौड़मे सबसँ पहिले हमही चुनावके ऐलान केने छी मधुबनीमे। आब कोइ करै छै? सबसँ पहिल चुनावमे जहिया मधुबनी नगर निगम मंगरौनी दक्षिण गेलै, तहिए फूल नाथ झाके ऐलान भेलै जे नगर निगमके चुनाव हम लड़ब। अच्छा, तऽ ई मधुबनी नगर निगमके चुनाव छै, तऽ ई मंगरौनी आदर्श नगर या दू चारिटा कॉलोनीसँ नहि, मतलब नगर चुनाव? देखियौ, दू चारिटा कॉलोनीके नहि बात छै। जहिए ई चुनावके घोषणा भेलै तऽ हम हर जगह पहिले अपन केलहुँ। 6 महीनासँ हम फील्डिंग कऽ रहल छी, सौंसे जा जा कऽ जे हम ठाढ़ होउ कि नहि होउ, ठाढ़ होउ कि नहि होउ। सभ कहलक जे अहाँ ठाढ़ होउ। सभक सहयोगसँ सभक बेटा बनि कऽ हम ठाढ़ भेल छी। कोनो नेता नहि बनेलनि हँ, हम तऽ सभक बेटा छी मधुबनीके। अच्छा, मधुबनीमे जे मधुबनी एगो नगर परिषद छलै, की लागल अहाँके जे नगर परिषदमे विकास नहि भेलै, जे नगर निगममे हालाँकि शहरीकरण छै, नगर निगममे तऽ पूरा शहरीकरण होबाक चाही, तऽ की समस्या अपने देखलियै जे मतलब मेयर पद पर खड़ा अहाँके भेनाइ बहुत जरूरी अपना आपमे लागल जे नहि, अगर फूल झा मेयर पद पर ठाढ़ होइ छथिन आ मेयर पदके अगर जीतै छथिन तऽ फूल झा एहि समस्याके समाधान करथिन? देखियौ, बहुत चीज समस्या छै मधुबनीमे, सबटा तऽ समस्ये छै। नहि रोड छै, नहि नाला छै, नहि शिक्षा छै। जाहि ठाम जाइ छी वोट मांगऽ के, मालिकके राशने कार्ड नहि बनल। राशन कार्ड सब नेता ठकि लेलक, राशन कार्ड नहि बनेलक, राशन कार्ड नहि छै, शौचालय नहि छै। ई भऽ गेल। शिक्षा तऽ कहिए देलहुँ अहाँके। हॉस्पिटल नहि छै, हॉस्पिटलोके असुविधे छै। एकटा सरकारी हॉस्पिटल छै तऽ वएह हॉस्पिटल कतेक आदमीके लेतै? आँय, क्रिकेटके फील्ड नहि छै, युवक हमर कतऽ जेतै खेलै लए? आँय, कतहु ने कतहु मधुबनीके युवक जे छथिन तिनकर अन्दरमे जे प्रतिभा छनि से ई मधुबनी विकास नहि भेल अछि, कोनो फील्ड नहि छै, तऽ ओकर प्रतिभा कतहु ने कतहु छुपल छै। छुपल छै। आँय, पार्क नहि, कतऽ जायब घुमै लए? अहीँके जे मोन है 10 मिनट जाकऽ घूमी, कतऽ छै पार्क? कतहु तऽ नहि छै। पार्कोके हमरा देखैके, जेना बूढ़ा बूढ़ी कतहु तऽ एथिन, कालिए मन्दिर छै, सबसँ नजदीकमे काली मन्दिर छै। काली मन्दिर पर की व्यवस्था छै? कोनो व्यवस्था नहि छै। कॉलोनिए कॉलोनी पानि भरल छै। गरीब सबके देख लियौ, घर नहि छै। अच्छा, मानि लिअ जे ग्रामीण क्षेत्र छलै, पंचायत जे छै सेहो इंक्लूड कयल गेलै नगर निगममे, तऽ कतहु ने कतहु अगर जे मेयर पद पर दावेदारी ठोकि रहल छथिन आ अगर जीतै छथिन, जे भी जीतै छथिन या फूले झा जीतै छथिन, तऽ ओहि पंचायत जे शहरीकरण भेलै ओहि पंचायतमे कतहु ने कतहु बहुत घोटाला भेल छै। बहुत आदमीके इन्दिरा आवास जे पंचायत स्तर पर भेटै छै, मुखियाके थ्रू जे भेटै छै, तऽ कतहु ने कतहु नहि भेटल छै। तऽ ओ आब शहरीकरणमे एलैए, तऽ ओहि पंचायतके जे छै ग्रामीण क्षेत्रके शहरीकरणमे बदलऽमे जे छै से केना की मतलब फूल झा सहयोग करथिन? देखियौ, बदलऽमे तऽ टाइम लगतै, लेकिन 2 महीनाके अन्दरमे जे जीत गेलियै, 2 महीनाके अन्दरमे बदलि देबै सब किछु। हमर तऽ अभियाने हुए, जनता खुशी हम खुशी। हम तऽ जनताके बेटा बनि के एलियै, नेता बनि के थोड़े। सब अबै छै नेता बनि के, हम तऽ नगरवासीके बेटा बनि कऽ ठाढ़ भेलियै। अच्छा, फूल झा कतहु ने कतहु कतेक समस्या उठेलथि हेँ, ई हम देखलियै हँ। भले ओ मिथिला तक न्यूजके ही थ्रूसँ एकटा मंगरौनीके जे ई रोड छलै, पुलवा छलै, जतऽ सुधा गाड़ी सब उलटि गेल छल, ओतऽ कतहु ने कतहु अहाँ आवाज उठेलियै। तऽ ई आवाज उठेलियै तऽ केना की लागि रहल अइ जे ई एकटा आवाज मंगरौनीके लेल उठेलियै कि हर मधुबनीके नगर निगम? हर मधुबनीके नगर निगममे जतऽ जतऽ हम देखै छियै मुद्दा, ततऽ ततऽ ठाढ़ छियै। तऽ ई जे आवाज उठेलियै तकर फेर प्रतिक्रिया की भेल? प्रतिक्रिया इएह भेल जे हुनका लग नेताजी पुलमे हाथ लगेलखिन। पुलमे तऽ पुल बनि रहल, आदर्श नगरवला रोडो बनत, ओकरो टेंडर भऽ गेल छै। एखन आदर्श नगरके रोड से कखन जायब आ कखन रहब से कोनो ठीक नहि छै। सएह रोडके हाल अइ। कोनो रोडके अहाँ लिअ ने, मधुबनीके कोनो रोडके, सब रोड तऽ सएह छै। अच्छा, ई आदर्श नगर आ मंगरौनी लऽ कऽ नहि हेतै, फूल झा पूरा नगर निगम में कोन तरह फेस अपना आपके बनेथिन आ केना नगर निगम के पूरा समस्त 45 वार्ड के जनता के विश्वास दिएथिन जे फूल झा अगर जीते छथि तऽ फूल झा जहिना अखन घर घर आबि कऽ जन जन संपर्क करै छथि डोर टू डोर, तेनाहे मेयर बनला के बाद भी ओहने फूल झा रहता आ डोर टू डोर आबि कऽ समस्या के सुनता आ समाधान करता। देखियौ, समस्या के तऽ हर दिन सुनता फूल झा। फूल झा मोटरसाइकिल वाला आदमी छै, मोटरसाइकिले से घरे घरे जेतै। नगर निगम में जीतियो जायब तऽ सरकार जे हमरा ओ गाड़ी देत तऽ गाड़ी पर हमरा कहियो नहि अहाँ बैसल देखब, सब दिन मोटरसाइकिले से हमरा घरे घर अपने देखब जे चलै छै। तऽ हम तऽ ओ आदमी छी, हम तऽ सोशल काज करैवला आदमी छी, सब दिन केलहुँ आ सब दिन करैत रहबनि जनताके। फोन करता 12 बजे रातिमे फोन करता तऽ हम पहुँचबै। अच्छा, कोनो एहन 3टा ई नाला सड़क ई सब 2-4टा मुद्दा छोड़ि कऽ कोनो एहन 2-4टा मुद्दा जे मतलब अहाँ मेयर बनलाके बाद ज्यादा ओहि पर प्राथमिकता देबै? देखियौ, मेयर बनलाके बाद दिल्ली सबमे देखै छियै पोल सब पर लाइट जे जरै छै, स्ट्रीट लाइट, एहि मधुबनीमे 2-4टा। अहाँ जे कोतवाली चौकसँ जे नगर निगममे जे घुसब सौंसे अन्हार भेटत। दिल्लीमे चलि जाउ, जमशेदपुर चलि जाउ, धनबाद चलि जाउ, देखियौ रोड चकचक करै छै, कोनो डर भर नहि। ओहो सब नहि करऽ पड़तै। कुर्सी भेटलासँ नहि होइ छै, काज करियौ तेहन जनता अहाँके देखत। कुर्सी तऽ कोइ लऽ लेबै, कुर्सी लेलासँ नहि होइ छै। अच्छा, जनतासँ की कहऽ चाहबै? जनताके कहबनि जे बेटा बनि कऽ ठाढ़ भेलियै ने, जनता एक बेर हमरा सहयोग दैत, मौका 5 साल मौका दैत, तकर बाद नहि देतै, नहि काज करबनि तऽ नहि दिहे। काज करै लए तऽ बेटा बनि कऽ एलियै हँ तऽ एक बेर तऽ जनता चुनत। जनता जनते मालिक छै, जनते चुनतै। जतेक मेयर पदके उम्मीदवार छथि सब अपना अपना तरहक चुनाव प्रचार कऽ रहल छथि, अपना अपना तरहक वादा कऽ रहल छथि। जेनाकि फुलू झा केलखिन हेँ जे हम अगर जीतै छी, हालाँकि कोनो कोनो मुद्दा लऽ कऽ समाजमे मधुबनीमे हमेशा ठाढ़ होइत एलथि हेँ, आ अगर मेयर पद पर जीतै छथि तऽ जेनाकि जे एकटा आम मुद्दा छै जे पूरा मधुबनीमे समस्या छै, ओ तऽ समस्याके नाम सब लै छथि, लेकिन मतलब ओहि छोड़ि कऽ अगर ई कहलथि हेँ तऽ बिजलीके, शिक्षाके, ई सबके नाम ले लेते हैं जे एहि सब पर ज़्यादा हिनकर जोर रहतनि आ कार्य करथिन। चुनाव करैके जनताके हाथमे छनि तऽ जनता उएह दावेदारीके देथिन जे दावेदारी हुनका काज कऽ कऽ पूरा मधुबनीके विकास करथिन। धन्यवाद।